दिनांक 30 जनवरी 2020 दरभंगा सकरी सड़क खंड एन एच 57 के ई दृश्य छी। CAA N R C के विरोध में ई प्रदर्शन भऽ रहल छै। अपने देख रहल छी तिरंगा झंडा, महिला के उल्लेख्य सहभागिता, खास कऽ कऽ दिल्ली के शाहीन बाग के एक ई झलक छी। और एहि प्रदर्शन में विभिन्न किस्म के राष्ट्र विरोधी, देश विरोधी प्ले कार्ड सब सेहो देखल गेलैए। एहि प्रदर्शन में एहन एकटा प्ले कार्ड देखल गेल जाहिमे लिखल छल, जीतेंगे तो वतन हमारा, हार गए तो कफन हमारा। तहिना दोसर एकटा प्ले कार्ड भेटल जाहिमे लिखल छल, अमित शाह को भगाओ, संविधान को बचाओ, मोदी को भगाओ, संविधान को बचाओ। कोनो प्ले कार्ड एहनो छल जाहिमे लिखल छल, मोदी अमित शाह को भगाओ, संविधान को बचाओ। एहन प्ले कार्ड सब लऽ कऽ ई आंदोलन में आंदोलनकारी सब प्रदर्शन कऽ रहल छथि। और बिल्कुल एहि प्रदर्शन में भारत के राष्ट्रीय गान गायन, तिरंगा झंडा प्रदर्शन के साथ राष्ट्र विरोधी भड़काऊ नारा सब सेहो ओतबे लागि रहल छल। आज़ादी आज़ादी आज़ादी, ककरा से आज़ादी, किया आज़ादी, कथी ले आज़ादी, एकर कोनो गप नहीं, मात्र देश विरोधी, राष्ट्र विरोधी। अपने देख रहल छी अखन जे गाड़ी सब एहिठाम जाम भऽ गेल छै, यात्री सब परेशानी में छै, मुदा रोड पूरे जाम छै और ककरो कोनो परवाह एकर नहीं छै। निश्चित रूप में दिल्ली के शाहीन बाग के ई एकटा झलक अपने सबके देखा रहल छी। प्रदर्शन में देख रहल छी अपने जे रोड जाम छै, ई गाड़ी सब, यात्री सब परेशान छथि, मुदा आज़ादी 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 सनक देश विरोधी नारा सब लागि रहल छै। ई एन एच 57 के दृश्य छी। राष्ट्रगान, तिरंगा आ संविधान के नाम पर राष्ट्र विरोधी गतिविधि एहिठाम भऽ रहल छै। अखन ओना पूरे भारत में CAA और NRC के नाम पर दूटा पक्ष ठाढ़ भऽ गेल छै, एक पक्ष समर्थन में, एक पक्ष विरोध में। मुदा अपन जायज मांग के लेल आंदोलन केनाइ जरूरी चीज छै, मुदा अपन आंदोलन के संगे दोसर के अधिकार सेहो हनन नहि करी, ई हमरा सभक उद्देश्य रहल अछि। विनय कर्ण।